नमस्कार। की हाल समाचार? आशा करै छी सब गोटे बढ़िया हैब। हम अनंत झा फेरसँ अहाँ सबके एक बेर स्वागत करै छी अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल जकर नाम अछि next gen computer and EDU tech. आब एहि चैनल के माध्यमसँ कंप्यूटर शिक्षा के संगे शिक्षा जगत से जुड़ल जतेक भी खबर छै सेहो आब देखऽ लए भेटत। तऽ आउ पुनः एक बेर स्वागत करै छी अहाँ सबके अपन चैनल जकर नाम अछि next gen computer and EDU tech में। आइ हम सब चर्चा करब मुख्यमंत्री कन्या उत्थान योजना के बारे में, जकर दोसर नाम मुख्यमंत्री बालिका माध्यमिक +2 प्रोत्साहन योजना 2023 सेहो छै। एहि योजना के अंतर्गत बिहार सरकार जे छै से जतेक भी बचिया छै, जतेक भी बालिका छै, ओकरा सबके जे छै से 25,000 टका जे छै से प्रोत्साहन राशि दै छै। ओना 2021 और 2022 में जे पास बच्ची सब छथि हुनको सबके लेल जे छै से फॉर्म अप्लाई भऽ रहल छै। और संगे एहि बेर बिहार सरकार जे छै से बहुत जल्दी 2023 में जे विद्यार्थी पास केलक हन, जे बचिया सब पास केलक हन, ओकरो सबके लेल जे छै से ऑनलाइन आवेदन निकालि देलकै हन। तऽ आउ हमसब केना ऑनलाइन करब अपनेसँ, मोबाइलसँ चाहे लैपटॉपसँ चाहे कंप्यूटरसँ, जाहिसँ ऑनलाइन करऽ चाही ताहिसँ कऽ सकै छी। तऽ सबसँ पहिले हमसब जनै छी ऑनलाइन केना हेतै, स्टेप बाय स्टेप जे छै से आइ एहि वीडियोके माध्यमसँ अहाँ सबके बतायब जे हमसब केना मुख्यमंत्री कन्या उत्थान योजनामे ऑनलाइन करबै। वीडियो स्किप नहि करबै, कियाकि जखने वीडियो आगू बढ़ेबै तऽ बीचके जे छै टर्म छूटि जायत, तऽ फेर फॉर्म भरऽमे जे छै से दिक्कत भऽ सकैए। तैँ पूरा वीडियोके एकदम लास्ट तक देखियौ। तऽ आउ बिना कोनो समय नष्ट केने शुरू करै छी मुख्यमंत्री कन्या उत्थान योजना के ऑनलाइन। सबसँ पहिने जे छै से कंप्यूटर स्क्रीन पर जे ब्राउजर छै ओकरा खोलि लेबै, जेना गूगल क्रोम हमसब खोलि लेलियै। आब ओहिमे जे छै सर्च बॉक्समे चलि जेबै, ओतऽ लिखबै इंटर 12th scholarship 2023 Bihar. ई लिख कऽ इंटर मारबै तऽ नीचाँमे बहुत सारा जे छै से लिंक भेटत। और अगर दोसर चीज लिखबाक अइ तऽ मेघासॉफ्ट bih.nic.in सेहो लिखबै तऽ अहाँके भेट जायत। ऊपर जे लिंक अइ मेघासॉफ्ट वाला ओहिपर जे छै से क्लिक कऽ देबै। क्लिक केलाके बाद जे छै से मेघासॉफ्टके पेज अहाँके जे छै से खुलि जायत। पेज खुललाके बाद हमसब नीचाँ जे छै से ओ पेजके स्क्रॉल करबै। स्क्रॉल जे करबै तकर बाद जे छै से अहाँके 2023 पास्ट स्टूडेंट्समे जे छै नीचाँमे देखायत मुख्यमंत्री कन्या उत्थान योजना डैश मुख्यमंत्री माध्यमिक +2 प्रोत्साहन योजना 2023 के लिए आवेदन। ओहिपर जे छै हमसब क्लिक कऽ देबै। क्लिक केलाके बाद जे छै से अहाँके धीरे धीरे पेज खुलत। आब जे छै से एहिमे हमसब चेक कऽ लेबै जे हमर नाम जे छै से एहि लिस्टमे छै कि नहि। नाम चेक करबाक लेल पहिले रिपोर्ट पर क्लिक करबै, फेर check your name in list पर जे छै से क्लिक कऽ देबै। क्लिक केलाके बाद जे छै से सबसँ पहिले बॉक्स हमरा देखायत, ओहिमे लिखबै रजिस्ट्रेशन नंबर, 12th के जे रजिस्ट्रेशन नंबर अइ से लिख देबै। ओहिके बगलमे जे छै से जे नाम अछि अहाँके से लिख देबै। ओहिके बाद सर्च पर जे छै से क्लिक कऽ देबै। क्लिक केलाके बाद जे छै से नीचाँमे अहाँके नाम, फादर्स नेम, मदर्स नेम, ई सब जे डिटेल्स जे छै से अहाँके देखाइ देत। जखन ई सब भऽ जायत ओहिके बाद जे छै से चलि जेबै हमसब स्टूडेंट पर। स्टूडेंटके बगलमे जे छै नीचाँमे अहाँके देखायत रजिस्ट्रेशन फॉर स्टूडेंट, ओहिपर जे छै हमसब क्लिक कऽ देबै। क्लिक केलाके बाद जे छै से धीरे धीरे पेज खुलत। सर्वर बहुत स्लो छै, कियाकि एके दू दिन पहिले जे छै ई साइट काज केनाइ प्रारम्भ केलक हँ, ताहि दुआरे बहुत धीरे धीरे जे छै से ई साइट काज करै छै। साइट खुललाके बाद जे छै से एकर इंस्ट्रक्शन जे छै ओ सबसँ पहिले हमसब पढ़ि लेबै, एहिमे की सब लिखल छै। तऽ एहिमे जे छै सबसँ पहिले लिखल छै जे हम पंजीयन कोना करबै तकर डिटेल्स छै। तऽ सबसँ पहिले छै bank account number, IFSC आओर आधार, ई तीनू जे छै से अहाँ अपना सामनेमे दऽ रहल छियै से अहाँ घोषणा करै छियै। दोसर जे छै ई अहाँ जे अकाउंट दै छियै ओ ज्वाइंट नहि छै आओर अहीँके नामपर छै से छै। तेसर जे छै अहाँके शादी विवाह भेलै कि नहि तकर डिटेल्स छै। आओर चारिम अहाँ बिहारके निवासी छियै ओकर डिटेल्स छै। तऽ ई चारू जे छै ऊपरमे बॉक्स छै ओहिपर जे छै से हमसब क्लिक कऽ कऽ आ कंटिन्यू पर क्लिक करबै। तऽ आउ करै छी सबसँ पहिल बॉक्स, फेर दोसर बॉक्स, फेर तेसर बॉक्स आओर फेर चारम बॉक्स आ फेर पाँचम बॉक्स। आब जे छै से नीचाँ कंटिन्यू पर हमसब जे छै से क्लिक कऽ देबै। क्लिक केलाके बाद जे छै से अगिला पेज खुलत। आब स्क्रॉल बटनसँ जे छै से ऊपर चलि जाउ। ऊपर लिखल छै मुख्यमंत्री कन्या उत्थान योजना, मुख्यमंत्री बालिका माध्यमिक +2 प्रोत्साहन योजना। आब जे छै आबि जेबै फॉर्म पर। फॉर्म पर सबसँ पहिले जे छै रजिस्ट्रेशन नंबर छै, बढ़िआँसँ जे छै से रजिस्ट्रेशन नंबर डालि दैके छै, अहाँके एडमिट कार्ड पर हैत। ओहिके बाद जे छै से दोसर बॉक्समे जे छै से हमसब नाम डालि देबै, जे भी नाम छै हमर। ओहिके बाद आबि जेबै तेसर बॉक्समे। तेसर बॉक्समे छै फादर्स नेम। फादर्स नेम अहाँके बोर्डमे जे सर्टिफिकेट पर फादर्स नेम अइ वएह नाम जे छै से एहिपर डालऽके छै, अक्षरमे गड़बड़ी नहि करऽके छै। आओर चारम बॉक्स जे छै ओहिमे अहाँके जन्मतिथि डालऽके छै, अहाँके मैट्रिकके सर्टिफिकेटमे जे जन्मतिथि अइ ओ चीज अहाँ तऽ डालि दैके छै। पाँचम बॉक्समे जे छै से डालऽके छै टोटल मार्क्स, इंटरमे जे भी मार्क्स आयल हन अहाँके ओ ओतऽ डालि दैके छै। ओहिके बाद फेर नीचा आबऽके छै। नीचा अयलाके बाद जे छै से अहाँ सबसँ पहिले देखबै नेम एज पर आधार, मतलब आधारमे जे अहाँके नाम अछि से नाम जे छै से अहाँ ओहि बॉक्समे लिख देबऽके छै। ओहिके बाद जे छै टैब बटनसँ हमसब आगू चलि जेबै, हर जगह टैब बटनसँ हमसब आगू जेबै। ओहिके बाद जे छै से आधार नंबर छै, तऽ आधार नंबर बहुत सरिया कऽ जे छै सुन्दरसँ लिख देबऽके छै। ओहिके बाद अगिला छै डेट ऑफ बर्थ, तऽ आधारमे जे डेट ऑफ बर्थ है से वाला डेट ऑफ बर्थ ओहिमे डालि देबै। ओहिके बाद वेरीफाई आधार पर जे छै से हमसब क्लिक कऽ देबै। जखन एहि पर क्लिक करबै तऽ कनी कालके बाद जे छै से अहाँके आधार नंबर जे छै से हरियर रंगके भऽ जायत। हरियर रंगके मतलब कि आधार अहाँके वेरीफाइड भऽ गेल। ओहिके बाद फेर नीचा एबै। नीचामे जे छै से मोबाइल नंबर छै। मोबाइल नंबरमे जे छै से अहाँ मोबाइल नंबर डालि देबै, जे भी मोबाइल नंबर छै। ओहिके बाद जे छै बगलमे OTP पर क्लिक कऽ देबै, गेट OTP ओहि पर क्लिक कऽ देबै। क्लिक केलाके बाद जे छै से अहाँके मोबाइल पर OTP आयत। OTP ओहिके ठीक नीचामे एगो बॉक्स आबि जायत अपने आप, ओहि बॉक्समे OTP लिख कऽ आओर सबमिट OTP पर जे छै से क्लिक कऽ देबै तऽ मैसेज आयत मोबाइल वेरीफाइड। ओहिके बाद आबि जेबै ईमेल वेरिफिकेशन वालामे, तऽ ईमेल ID मे जे छै से ईमेल ID लिख देबै। ईमेल ID लिखलाके बाद जे छै से जेनरेट OTP पर जे छै से क्लिक कऽ देबै। क्लिक केलाके बाद अहाँ मोबाइल खोलबै, ओहिमे ईमेल खोलबै, ईमेलमे जे छै से अहाँके OTP जायत। OTP जे छै से ओतऽ लिख देबै आओर बगलमे जे छै सबमिट OTP पर क्लिक करबै। कनी कालके बाद मैसेज हैत ईमेल वेरीफाइड। आब हमसब नीचा वाला भागमे एबै जतऽ लिखल छै IFSC code. पासबुकसँ जे छै से अहाँके बैंकके IFSC जे होइ छै से अहाँके ओतऽ लिख देबऽके छै ओहि बॉक्समे। IFSC लिखलाके बाद बगलमे छै अकाउंट नंबर, ई बैंक नेममे अपने आप नाम चलि एतै तऽ ओहिमे चिन्ता नहि करऽके छै। बैंक अकाउंट नंबरमे अपन अकाउंट नंबर डालि देबै। ओहिके बाद जे छै से बगलमे जे छै से कन्फर्म बैंक अकाउंट नंबर, ओहिमे जे छै से वएह अकाउंट नंबर फेरसँ जे छै से डालि देबै। अगर गलत डालबै तऽ अकाउंट मिसमैच कऽ कऽ मैसेज आयत, ताहि दुआरे एकदम सही डालऽके छै। ओहिके बाद नीचामे जे छै से प्रीव्यू पर जे छै से क्लिक कऽ देबै। जखने प्रीव्यू पर क्लिक करबै ओहिके बाद जे छै से अहाँ जे डिटेल्स भरलियै ओ डिटेल्सके एगो सामनेमे स्क्रीन पर जे छै से एगो अलगसँ मैसेज चलि आयत। ओहिमे जे छै से अहाँके नाम लिखल रहत, फादर्स नेम लिखल रहत, आधार नंबर लिखल रहत, डेट ऑफ बर्थ लिखल रहत, कते मार्क्स आयल से लिखल रहत, मोबाइल नंबर लिखल रहत, ईमेल ID लिखल रहत, ई सब जे छै से लिखल रहत। तऽ सब चीज वेरीफाई कऽ लैके छै। ओहिके बाद नीचामे जे छै से लिखल रहत 10th आओर 12th marksheet upload, ओतऽ जे छै से अहाँ ओहिपर क्लिक करबै। स्कैन कयल जे अहाँके मार्कशीट अइ ओकरा अहाँ ओतऽ अपलोड कऽ देबै। ओहिके बगलमे जे छै से लिखल रहत आधार कार्ड वाला, तऽ आधार कार्ड ओहिमे जे छै से स्कैन कऽ कऽ ओहिपर अपलोड कऽ देबै। अपलोड केलाके बाद ओकर प्रिंट आउट लऽ लैके छै। प्रिंट आउट लेलाके किछु दिनके बाद जे छै से अहाँके मोबाइल पर एगो यूजर ID आओर पासवर्ड आयत। ओ यूजर ID पासवर्डसँ दोबारा मेघासॉफ्ट खोलि कऽ ओहिमे जे छै से लॉग इन कऽ कऽ अहाँ ओकरा फाइनल सबमिट कऽ देबै। अगर नहि करबै तऽ पाइ नहि आयत। वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।